से गति कऽ के गेल। आब मनसाके फोन कऽ कऽ ताहिके बाद हम कहै छी, हमरा जे छै कि दुःख रहैए तऽ हमरा नहि हैत आब बर्दाश्त, हम जायब नैहर। भौजी। आ की भेल? माने माने पूरा गाँव में कथी हमर शोर केने छियै अहाँ? की शोर केने छियै? की शोर केने छियै? की शोर केने हँ, छियै? से सोचू कहू ने। ने, अहाँ जे गेलियै हँ घरमे ड्रामा कऽ, से लोक नहि बुझल। अच्छा, माने हम नाटक हँ? केलियै, अहाँ नहि नाटक केलियै? हम कतऽसँ मुर्गा खुआएब अहाँके रोज रोज? हमरा पास रहत तखन। हँ, तऽ एहि लेल तऽ फेकलहुँ, तऽ माने पूरा गाँव शोर करतै ने। तऽ फेकलियै ने, तऽ राति से आयब ने तऽ तखन देब बना कऽ। हँ, तऽ रातिओमे फेक बुझलहुँ देबै। ने? बहुत भऽ गेल। हम फेक देबै, देबे नहि करब। पाकि गेलहुँ अहाँके अहाँके खाना। लाज लाज लिहाज यऽ कनियो? हँ, कनियो लाज लिहाज यऽ? नहि कमाइ छी, नहि खटाइ छी, दोसर कमानी पर मुर्गा खेबै, माछ खेबै। हँ, तऽ माने हँ? कथी लगै छै कि जिंदगी भर नहि कमेबै आँय, बैठले रहबै? तऽ जिंदगी भर जहिया कमेबै तहिया ने, तऽ दिअ ने कमा कऽ। एक हफ्ता से अहाँके ने बोलि रहल कहियो छी। कहियो खरीद कऽ तऽ आनू ने अपने कमाइ से। से अरे नहि तऽ पैसा जे रहतै ने तऽ हम ले अयबै। अहाँ जे ऐसा खेनाइके नहि जो दशा केलियै हँ यौ, अहाँ की जान गेलियै केना कऽ हमर घरवला बाहरमे कमाइए, केना कऽ खटैए, केना कऽ हँ खाइए? जानू, पैसा हँ? नहि भेजिए भैया, पैसा भैया भेजे तऽ नहि- राखि लै छी, जमा कऽ के माने कुछो नहि खरीद देबै। आयो, तऽ पैसा जे भेजै छै तकरा की करियै? सबटा हम चाटि जइयै? हँ, चाटैए दुआरे मनसा पैसा तऽ कहती भेजै अहाँके छै। रोज माने रोज रोज बोलै छी मुर्गा लाबै हमरा लए। पास नहि औकात मुर्गा खुआबै, हम नहि। मुर्गा खाय लेल कहिया से मोन हमरा करैए। पास नहि औकात, कहलहुँ तऽ एते खायके शौक यऽ ने, जब काम करू गऽ आ कमाए कनि कऽ दिअ हमर रोज मुर्गे। हे, तऽ कमेबै तऽ अहाँके कहबो नहि करब। हँ, तऽ देखियौ ने, कमाए कऽ खाए कऽ कतेक परिश्रमसँ लोक कमाइ छै। अखन दोसर दोसरके कमाइ पर छियै ने, तऽ ताहि दुआरे फुटानी हँ, तऽ कऽ ऐसा रहल नहि कि छी। हम नहि कमेबै। बुझलियै हमहूँ ने? कमेबै। ताहि दुआरे फुटानी कऽ रहल छी। जहिया कमायब ने, एगो नाटक कऽ के राखि हँ, लेब। तऽ जहिया माने सब दिन कमायब- एके रंग खाना, एके रंग खाना बनेबै। हँ, तऽ जहिया कमेबै ने तहिया देखै छी जे हम की खाइ छियै से, बुझलहुँ? आ तखन देखै छियै कतेक दिन अहाँ रोज रोज मुर्गे खेबै, माछे खेबै कि की। हँ, तऽ देख घीए लेब। मे हँ, तऽ छीन देख छीन लेबै खेबै केना से। कमेबै तऽ रोज हँ। कथी रोज होटल मे खेबै। हमरा पास कथी नहि लगे? औकात रहैके यऽ तऽ रहू आ जाइके यऽ तऽ जाउ, दुनिया बड़की टा के छै। बुझलहुँ ने? बड़की माने टा के अपन दुनिया हँ छै। तऽ वएह ने कहलहुँ कि अपन गलती तऽ नहि कहलियै, पूरा शोर कऽ देलियै हमर चर्चा। हम नहि किछो के शोर केलहुँ, हमरा ओ अहाँ वला चालि नहि यऽ, बुझलहुँ? जे जेबै लोकके शोर करै लए। नहि, हम करै शोर लए कहलहुँ जाइ छी। अहीं केलियै, के टोलक लोक देखलकै ने? देखलकै नहि टोलक लोक? आइ तऽ मनसा के फोन कऽ के देखबै। हँ, तऽ जाना जे ने कहि से देबै। करै बहुत छी। बहुत बर्दाश्त जे मनसा कऽ के लेलहुँ। जे ने से करै हमहूँ आब छी। नहि रहब, बहुत हो गेल। बेसी तंग हमरा संगे मुँह नहि हँ। लगाबू, ठीक छै ने? हँ, तऽ हमहूँ नहि मुँह हमरा लगबै छी। संगे मुँह नहि लगाबू। मनसा जे हमरा गर्दन मे ढोल बनि कऽ गेल हँ, टट्टीबा मरै वाला। नहि, टाटी हम वाला, ढोल टुनकी छी, वाला। नहि। बाप टुनकी रे। वाला हमरा खाय के सबके पेट मे बज्जर गिरा दै छी सबके। वएह तऽ ज्यादा बोलबो अबटाही नहि। हँ, तऽ घुसा बोले दै के छी तऽ सबके। अपना अकेले में बोलू, हमरा सामने नहि बोलू। हँ, तऽ अहूँके जे जाइ छियै ने तऽ तब चलि जाउ, ठीक छै ने? तऽ जे ने जे तऽ ने से देखियौ कऽ हँ, देब। तऽ मुर्गे के बुझलहुँ? देखियौ केना नहि जाइ छै अकेले कमेबै आ हँ, तऽ खाउ ने। देबो नहि खाउ करब अकेले, पैसा। फेर बजर गिरायब, बुझलहुँ? हँ। हमरा नहि जरूरी अहाँके धमकी पैसा दै के। छी हमरा, देखियौ हँ, केना हमरा नहि नहि जरूरी अहाँके होटल मे पैसा खेबै के। तऽ चिढ़ायब। होटल मे जहन हँ। होटले खरीद लेत बाप, देखलक कहियो होटल? नहि। हँ? कहियो बाप जे हँ, गेल तऽ बाप नहि मुँह देखलकै, तोड़ि बेटा कऽ, देखतै, से कहियो देखतै। होटल देखलक? हँ, तऽ बेटा देखतै, तऽ कहितियै बाप के जे बहुत होटल खरीद कऽ दऽ देतै हँ। लिख कऽ, बुझलहुँ? अहाँ से तऽ मुँहे हमरा नहि से मुँह नहि लगाबू, हमरो नहि कोनो शौक छै।